बढ़िया देवे की भए गेल छौ मन नहि कहै छौ नीचामे एको ठोप खसी एहि जे बढ़िआँ एके सिरमा लेने चलि जेबही सबके कोन जरूरी सुतबै सुतले राखि दे साफ जेना मस्किल लगै छै केनाके भीतरी एहन चण्डाल भेलै। समये पर लोग साइकिल लए कऽ चलि जेतौ तऽ ई भए जेतौ ओ भए जेतौ, अनकर कोनो बाते ने बुझतौ या अनकर सामान लए कऽ। भैया एगो हँ सुन सुन सुन, की भेलो? कतऽ घोलाइत चलि देने छै? हे तेरी के छलै है चौक पर काम, कहलिए चलि जेबै तुरते जेबै आ जेबै। साइकिल की भेलै? पैदले देखै छियै उड़कल साइकिल चलि के ने जाइ के उठा के लए गेलै, भेटबे नहि करै अरे छै। कहना ककरा हेतौ ने कहबै? अङ्गनामे। ककरो ने पूछने नहि छै, कह ने जेबै जल्दी, की बात छी? एगो की बात तऽ कोनो नहि छै, वएह कहै छौ नीक बेजाय जे बाप रे केना के जीतै आदमी गो। भरि दिना तऽ तोरा फुर्सत नहि रहै छौ नीक बेजा के, अखनी कतौ काम पर जाइ छियै तऽ नीक बेजा। अरे जेबै हमहूँ जेबै चौक पर, ओना किया हड़बड़ करै छी? गर्मी छौ। वएह तऽ कहै छौ केना जीतै संसारमे लोग। बिया यऽ हमर छौ भैया, विकाससँ लाभ लियौ हे। कोकड़िए आ गेल छै जेना बुझि पड़ै छै सलाइ ठोकि देबै तऽ डहि जेतै। आ जकरा हाथमे पानि छौ नदी नाल कता खेत छै। हमरो छै रौ, तऽ वएह जाइ छियै वएह सामान सब जुटिएबै, काल्हि से रोपबै। वएह तऽ कहै छौ ओ सबके बाजी भोर छै, हमरो आरके तऽ रहा ने कुलमे रोबन हरा। एते एते बिया छै एकदम बुझी तऽ पत्ता सबटा के लाल भए गेलै, कते कते जनमबो ने करै। तैं हमर तऽ अथियो धसेने रहियौ ने कल, कल चला कऽ जेना तेना बिया के बढ़ेलियौ, सेहो आब कलो सुखि गेलै। कल तऽ कते के सुखि गेलै, कल रहलै यऽ बड़ी कल तऽ समस्या सुखि गेलै। की केना कहबो? दुनिया तऽ ले तऽ हम चलै लए करै छी। देखै छी एबरी हमर बाँस कतऽ से कतऽ चलि गेलै देखी। वएह सब छै पाप पुण्य कतऽ जेतै। है कोन पाप केने छै? अनटेटले बात बजैत रहै छियै। है ककरो लूटि कऽ लाबै छियै। नमरी करैत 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 लदी बिता के नहि लदी जोतै छै भौ, एना के बजै छी तू भैया? तू तऽ बुझै छी जकरा खेत लऽ छै सएह ने सुख करतै। जाही तऽ हमरा खेत लऽ देखिए। ए नहर पर जे जाइ छियै से भैंस नहि जा दै छै, केला कुर्थी दुनू कतन से बुनि दै छै। इएह सब छै है जकर नक्शा कटि गेलो। तू अपना अपना खेत सामने छोड़ना छी। बेचन भाईजी तू तऽ बुझै छह जे हम जीतलियै तऽ की की केलियै। नहि करे ले तऽ आ ई टूटल फाटल देवाल छै तऽ आब ओकरो मरम्मत। हँ हँ भए कते बजट देलियै तऽ देने छियै। ओ ब्लॉक पछबरिया ओ उतरबरिया तब इहो ब्लॉक जे छै से अभी कोनो नेता कहाँ एते काम एते काम केना छै कोइ नहि केने। तऽ हम जे चीज कए कऽ जाइ छी ओ चीज पूरा करै छी। सहिए बात छै। ले चल हमरा बहुत काम देखैके छै, कोनो एक गोड़ा लए नहि ने छै कोनो बात। स्कूल के काम कहिया शुरू करब? तू जखन ये तोरा को बैठक कह ने तऽ ईटा खसा दै छै, सब कुछ खसा दै छै, अपन जोड़ाइ शुरू कर सब कुछ। चल चलो ई बोल्डर ये छै देखऽ तऽ ई एहिठिना के चीज छै। ई सब ई सब केना केना भेल छै? नहि तब ई सब चीज नहि ने छै एहिठिनका, लाभ यही दुआरे ने वएह बात छै ने। देखो केना छै। हम जे वोटमे जीतलियौ हँ तऽ तोरे चरण कृपा से। नहि नहि सहिए बात। आ थान तरमे जे छै हँ से अथी केने रहियौ ने, प्रतिबद्धता केने रहियौ ने हँ केने जे सरकारी पैसामे से, सरकारी पैसामे से 1 रुपैआ घरमे नहि लगेबै। सहिए बात। लेकिन हम सहीमे नहि लगेबै, जहिना वोट लै टाइममे बाजि कऽ गेलियौ तहिना काम कए कऽ देखा देबै। वएह काम छै तऽ फेर से बुझी। आन साल तऽ ओहिना ने भए जेबै। हँ ले तऽ हम जाइ छियौ तऽ। हे रान भैया हे तोरी के काम जे छै बुझै नहि छी तू, आ टाइम देखै छियै ओवर भए गेलै, नहि जेबै तऽ 2-3 दिन से तू भेटबो नहि करै छी। आ भेटै तोरा अपना फुर्सत छौ, हम तऽ हरदम रहै छियै भेटते। कतहु जाइ छियै हम कोनो काम करै ले जो आबै छियौ हम कनी वएह सामान तामान लेबै, कनि यूरिया खाद लेबै बियामे छिटै लए, पटेने छी ले आबै ने हेतै हमरा चौक पर जाय पड़तै। बहुत काम देखऽ पड़तै एहि बेर, अपना पूरा गाँव पालिका घुरि कऽ देखऽ पड़तै। ए नमस्कार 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 नमस्कार। कोन आयल? कहलहुँ जे जहिया से जीत के गेलियै एलियै तऽ नहि घुरे फिरे लए। हँ तऽ कहलियै एक बेर सब गाँव घुरि ली, कोन जनताके कोन दुख तकलीफ केना हँ, छै हँ, की ओ छै, देखियौ तऽ। जे सब कहि के गेलियै प्रतिबद्धता कए कऽ थान तरमे जे गेल रहियै थान तरमे। हँ हँ अहेँ गेल रहियै। गेलियै ने। हम नहि तऽ ओ रहियै। पूरा करऽ पड़तै ने। करऽ पड़तै ने। नहि आइ काल्हि देखै छियै तब? बुझलियै नेताजी, जखनी चलि गेल ने घुरि कऽ पुछैयो लए नहि आयल। हम तेहन आदमी आ से तऽ हम देखियौ आब केना बुझबै, जाबे काम नहि करबै तब बुझब केना के। स्कूलमे भेल आइ काल्हि एकटा बजट लाबने छी बुझलियै, बोरिंग वाला। अच्छा बुझलियै ने, जेना खेत सब सूखा पड़ि गेल छै, पानि तऽ चाही। चाही ने। सबसँ पहिने तऽ गृहस्थ आदमी के पानि ओ चाही। जे दए देबै तऽ अहाँ एको साल नहि हारबै, सेहो बात बुझि लियौ। ताहि छियै कि नहि दुआरे छियै? ताहि दुआरे से चलू ने तऽ अहाँके चाही बोरिंग। यौ सरकार हमरा सब खेतमे बोरिंग यऽ, हम नहि लायब छेबे बोरिंग। करै। हँ चलू ने तऽ नहि हेतै तऽ 2 कट्ठा वाला छै ओहोमे हम दिया नहि नहि हमरा हर जगह बोरिंग छै, अपने पहिने गड़ा लेने छियै तऽ भरोसा अहाँ। आब जकरा नहि छै ताहि गरीबके सहारा करू ने। हम अहाँसँ पाछू नहि जाइ छी, अहीँ पर खुश रहब। एहि जनता जे खुश रहतै ने यौ हँ, हँ। हमे नहि लेलियै, कहबै हमरा छेबे केला, काल्हि जाकऽ हमरामे गाड़ि देबै अहाँ, लोग विरोध करतै, देखी तऽ जकरा छै तकरे देलकै। ताहि दुआरे सरकार हे हमरा नहि चाही, आ जकरा नहि छै कहबै जे हे ई ओकरे वाला चोहि नहि, अहाँ जे हमरा सहयोग केने रहियै ने तहिना ताहि दुआरे हम चाहलियै जनता के कुछ जे हमरो तरफ से ओहने बात यऽ जे आम जनता के अहाँ दियौ, ओकरा आगू बढ़ाउ, जाहि दए कऽ अहूँके आगू बढ़ायत। जी जी हमरा कहै के मुँह रहतै फलना कोइ के हे दिअ पड़तौ, हे देखी घर घर पूछि कऽ केने रहो, आ ई चोरा नुकी वाला काम नहि नहि, ताहि दुआरे तऽ खुला घुरै छी। हमरा कोन ओहिसँ चढ़, हमरा कुछ लेना देना, सरकार के चीज छियै, जनता मे बस वही मे रहै छियै तऽ अहूँ 2 पैसा बहुत बात नहि जेबै तऽ नहि हेतै जाल सरकार। हे हम जाइ छी कनि हेतै, ले जो चलू। कहलको कि बलौए से हमरा नहि बुझाइ छौ ई काम करे वाला लोग छी। कहियो एलै जीत के जे गेलै से हमरा नहि विश्वास छौ। हमरो नहि विश्वास। बहुत के देखलियै ना गाम मे घर घर पूछि पूछि के नहि केलकै। एकटा गप बुझै छी, जहिया से जीत के गेलै कहियो घुरि के एलै। अच्छा घुरि के नहि एलो, आइ एलो समय पर, कामे से छै उ आयल। हां कोनो काम बिना काम से नहि छै आबै वाला। कहतै जे विपक्षी छै एना एना बजै छै, कुछो नहि बात। आ से जे दौ ने बुझली ने गो, और खुशी छै लेतै सएह दियौ ने, काम से काम मतलब। सहिए बात कर ले तऽ हमरा जा दे, हमरा चौक पर जा पड़तै। कथी ले चौक पर? हे सामान तमान ले जाइ छी, साइकिल के ने के लए कऽ चलि गेलै, की कहबो। ले जो जो देखी ओकरा पाछू नहि छोड़ी। ओ जे छै ने भाईजी, हम जे प्रतिबद्धता कए गेल छै से। मुखिया जी यौ नमस्कार नमस्कार। बाप रे चिन्हबो ने करै छियै। आब देखियौ बहुत 5-6 महीना की साल भरि भेल जाइ छै ने भाईजी, नहि चिन्है छियै ओते, कतेक चिन्हना घुरबै, बात कने से ढंग भए गेल छै। हैया देखियौ नमस्कार नमस्कार। देखै छी जहिया से जीत के अपने गेल। आब करबै की, छुट्टी होइ छै एतऽ से लए कऽ ऊपर तक जाय पड़ै छै, छुट्टिए नहि। से तऽ कहै छै बड़का लोक के बड़का बात होइ छै, बात भए गेल छै से। यौ तऽ हमरा टोलमे गरीब दलित बस्ती सब छै, एक रति अहाँ सबके अगाड़ी बढ़ेलियै, वोट दए कऽ जीतेलहुँ, कमतीमे दलित बस्ती देखभाल। बहुत सहयोग केलियै अहाँ सब, बहुत सहयोग केलियै, ओते वोट से जीतलियै तऽ कम भेलै? कहलियै दलित सबके घर तर सबटा देतै तऽ कहाँ। आब धीरे धीरे पहिले एकटा बजट लए कऽ गेल छियै, पहिले उ कए लिअ, आइ काल्हिमे फेर ओही खातिर तऽ घुरि रहल छी। कोन आकि जीते खातिर? नहि नहि, उ तऽ जीत कऽ तऽ गेल छी, जीत कऽ गेल छै अखनी। ताहि दुआरे से बोरिंग वाला काम लए कऽ गेल छी, बोरिंग वाला, बोरिंग वाला, बोरिंग वाला। जी जी जी। केना केना करऽ पड़ै छै ओहिमे? हमरा तऽ चाहियो बुझियौ सरकार दै छै। यौ नेताजी अहाँके की कहब, हे भने ई विकास लावली हमरा आरके बिचला चौरीमे पड़ैया, कतहु नदी पानिके हाट हार नहि छै, कल से पटा के दुनू प्राणी बिया के जान बचेने छी, हेते हेते बिया तऽ कहू तऽ जनता हे एना के झुकि गेल छै बिया। जनता खातिर कते सलाइ ठोकि देबै तऽ सौंसे कोला डहि जेतै, तेहन छै। तते समस्या। दियौ एकटा बोरिंग हमरो आरके, सरकारिए तरफ से छै ने? सरकारी तरफ से छै, ओहिमे की छै, कोनो बड़का भारी बात नहि छै। ओ तऽ 1-2 लाख रुपया के सामान दै छै, 1-2 लाख के बड़का बोर्डिंग छी, बड़का स्टेट एगो बाबू ओही में भए जेतै हमर खेती बैठना भए जेतै ने, 10 गोड़ा के भए जेतै खेत एके ठिन पड़तै। नहि ओते नहि छै हमरा, लोगो के छै ने गोटे बीघा हैत ने। हां भए जेतै। ताहि दुआरे से 10,000 रुपैआ मात्र ओहिमे लगै छै, किएक तऽ ऊपर का हाकिम सबके दिअ पड़ै, जमा करऽ पड़ै, जमा करऽ पड़ै छै। ओहे हमरो 10 कट्ठा थोड़े खेत लग छै ने हमरो, तऽ हम नहि पटा सबके भए जेतै, ओही से भए जेतौ, ओतै से भए जेतौ। मेन बात ई छै ने जे मतलब ई जे भए जायत ने अहाँके, अहाँ आरके मतलब एरियो पूरा अहाँके मतलब हरियाली भए जायत। ई जे बोर्डिंग हेतै हमरा आरमे, बोरिंग हेतै तऽ ऑटोमेटिक हरियाली हेबे करतै ने। ओ यहाँ कहबै तबो आ नहि कहबै तब, पानि जखनी पड़लै तखनी हरियाली। 10,000 रुपया कोनो बेसी नहि। हां नहि छै, जेना 2 लाख के सामान। समस्या तऽ ई छै नेताजी, की कहब अहाँके, 10,000 टका अखनी हमरा आरके गरीब घरमे कतऽसँ निकालबै पैसा, पैसाके समस्या। 10,000 रुपया नहि अहाँ पैसा के बात पर करै छियै। नदी पोखरि सब सूखि गेल हमरो। छोड़ू ने तऽ ओ बात देखा कमे देबै, जाउ हां बात करू। जतबी मतलब 8 ई जे कहबै जे नहि से बात छोड़ि दियौ, बोरिंग धसा कऽ ओहिना पानि चला। चलू ने हम अहाँके खेत देखा दै छी, धऽ धऽ उज्जर कतौ से बरू देख सकै छी। चलू ने अहाँके हैया कथा छै, अपना से देखा या भैया के तोहूँ या या।